नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। बिहार सँ अलग मिथिला राज्य बनेबाक मांग ल यह 4 दिसंबर अर्थात रवि दिन पटनाक सड़क पर विशाल जन आंदोलन कयल गेल, जाहिमे मिथिला स्टूडेंट यूनियन के नेतृत्व में भारी संख्या में मिथिलावासी अपन सहभागिता द मार्च निकाललनि। ई मार्च गांधी मैदान सँ शुरू भऽ जेपी गोलम्बर होइत राजभवन धरिक लेल निकालल गेल छल, मुदा डाक बंगला लग तैनात मजिस्ट्रेट आ सुरक्षाकर्मी लोकनि द्वारा एहि मार्च के रोकि देल गेल, जकरा बाद मार्च मे सहभागी मिथिलावासी जमि कऽ प्रदर्शन केलनि, जाहि प्रदर्शनक क्रम मे प्रदर्शनकारी आ अधिकारी सभक बीच बातचीत भेल आ 5 गोटेक प्रतिनिधिमंडल के राजभवन मे वार्ताक लेल जेबाक आश्वासन भेटल। तखन जा ई प्रदर्शन समाप्त भेल। जनतब दी जे प्रदर्शन कऽ रहल मैथिल लोकनि राजभवन में पृथक मिथिला राज्य गठन के मांग लऽ ज्ञापन देलनि, जाहि ज्ञापन में मिथिला स्टूडेंट यूनियनक कहब छैक जे राज्य पुनर्गठन अधिनियम 1956 में ई प्रावधान छैक जे राज्य सभक सीमाक निर्धारण ओतऽ बाजऽ जायवला भाषा आ संस्कृतिक आधार पर होबाक चाही, जाहि अधिनियम के अनुरूप 14टा राज्य आ 6टा केंद्र शासित प्रदेश बनायल गेल छै। से बिहारक 22टा आ झारखंडक 7टा जिलाक लोक सभक भाषा, संस्कृति आ संस्कार एकहि रंगक अछि, जकर जनसंख्या 8 करोड़ छैक आ ई भूभाग राज्य पुनर्गठन अधिनियम के तहत अलग राज्यक दर्जा पेबाक पात्रता रखैत अछि। मुदा दुर्भावनावश एखन धरि एहि भूभाग के ने अपन अधिकार देल गेल छैक आ ने एहि क्षेत्रक समुचित विकास भऽ सकल अछि। से मिथिला स्टूडेंट यूनियन एहि क्षेत्र के अलग मिथिला राज्य बनेबाक मांग करैत अछि। जनतब दी जे आजादी के पहिने सँ मिथिला राज्यक मांग कयल जा रहलैए। जखन 1912 में बंगाल सँ अलग बिहार बनाओल गेल छलैक तखनो मिथिला स्टेटक मांग उठल छल। फेर 2000 ईस्वी में जखन बिहार सँ अलग झारखंड बनल तखनो मिथिला राज्यक मांग जोर पकड़ने छल। बर्ख 2003 में अटल सरकार मैथिली के अष्टम अनुसूची में शामिल कऽ राज्यक मांग के किछु समयक लेल दबेबाक प्रयास अवश्य केलक, मुदा आब ई मांग एक बेर फेर सँ जोर पकड़ि रहल अछि। अपने लोकनि एहि मांग के कोना देखैत छी से नीचा कमेंट बॉक्स में जरूर बताबी आ अहिना मिथिला चैप्टर देखैत रही। जँ एखन धरि हमर सबके चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखनहि सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो केनाइ नहि बिसरी।